हवा लगै है आँय हाँ, बहुत अच्छा हवा लग रहा है। की कहै छी, गर्मी से तऽ बुझियौ हमरा देह से पसेना छूटै है, लेकिन अपन शरीर के नहीं देख कऽ आइ अहाँके हम देख रहल छी। पंखा नहीं लगा हुआ है ना, इसके वजह से आपको परेशानी हो रहा है। की कहै छियै का, पंखा नहीं है का, कियाकि बिजलिए नहीं लगेन छियै घरमे, तऽ कतऽ से एतै पंखा? ऐं, कतऽ से एतै? खैर, जब जब तक बैठल रहबै यहाँ एहि चौकी पर, तब तक हम पंखा अहिना डोलाबैत रहब हाथ से। बाप रे बाप रे, अरे भरि गाँव में सबहक बाल बच्चा के बियाह होइ छै तऽ छौड़ा सबके देखै छियै कनिया घर में रहै छै आ बिन बिनायल फिरै छै काम काज ले। आरो ई जे अखन तक आला माला चढ़ैने छी, ओहो नहि खोलली हन। आइ कनिया के बेना डोलबै में लगल छी। आँय? जे गाँव घर के लोग सब कहलकै हन जे चौठारी तक ई सब नहीं हटतै, ना ई चुनरी हटतै, ना माला हटतै, ना काजर बीजर छूटतै। ताहि दुआरे अखनी हम सब जे गोसाई घर ओगरने छी। हाँ। कनिया, हाँ कनिया, मम्मी जी। अहाँ तऽ कम से कम समझायल बुझायल करियौ हमरा बेटा के। आँय? मम्मी जी, मैं क्या समझाऊंगी? मैं तो यही कह सकती हूँ कि शरीर पर ध्यान रखे। हाँ हाँ हाँ, ओकरा शरीर में घुन लागल जाइ छै, ताहि दुआरे शरीर पर ध्यान रखते उ। अहाँ अपना शरीर पर ध्यान रखू। अरे रे। हाँ, कह ना। चल रे, बाहरो निकल के बैठ न। नहीं गे, अखनी हमरा बियाह के पूरा सुख परापत करे दे, बुझला की नहीं? कियाकि हमरा जुआन के देख कौलत में छाल कखनी मन कहै छलै कि बियाह करी, बियाह करी, लेकिन आब बियाह भऽ गेलै तऽ अखन तक सुख हमरा नहि भेल हँ परापत की। सहिए कहै छै, गीत में नहि गबै छै भमा रेडी सब में जे कोहबर में देखलहुँ जखने कनिया देलहुँ पेटकुनिया। आइ रे कनिया भेबे कैलो, कनिया सएह तोरे बुझी, लंग सएह रहतौ, तू बुझी। कनिये लंग रहबी। कम से कम टोलो मोहल्ला में बुलबीही, घुमबीही, काकी सबके गोड़ तर लगबीही। बाप रे बाप रे, जखन से ई कनिया अयलै तखन से ई हमरा तऽ होइए बाथरूमो नहि जाइ गे छै। नया नौकतार दूल्हा के नजर गुजर लगा दै है गाँव घर में, ताहि दुआरे हम अखनी घुमबौ। आ हमरा कुछो भऽ जेतै, हमर बहू ककरा लऽ कऽ रहतै? आय। अरे अरे। बेचारी के देखी ना, ठोर के तऽ हाय। लाल है। चल चल, दुआर पर केन कर बैठिन, चल। मैं अखनी नहीं देबो, अखनी नहीं देबो। तू जो, तू जो ना हमारे बाहर में आराम कर ना तू। हम छरपटा के घर से ओहि घर, ओहि घर से ओहि घर करै छियै जे आब निकलतै तब निकलतै। ला ला, ओहिना गरम में हमरा प्राण जा रहल यऽ। जा जा जा। जा, हमर जा, बहू कथी हौंकतै गे? लगा दे एसी। कथी हौंकतौ से? मन के अरिया के छोड़ने यऽ, मन के अरिया के की सोचने रही कि जे घर में पुतहु हुए तऽ करत धरत, ई छौड़ा घर से बाहर निकलि कऽ जैतै, काम धंधा देखतै। जखन से ओ कनिया आयल हन, ने आला माला उतारै छै दुनू आ ने एक बेर अथी करै छै। बाप रे बाप, मन के आरिज कऽ देलक। चला चला, पहुँचैए वाला छी। पहुँचे वाला की, पहुँच गेलियै। सासुर माँ, सासुर माँ, अगना में छी। अइया है के नानी? देखी देखी देखी, भेले भेले, खुश रहू, खुश रहू, खुश रहू। नानी गे। खुश रहो दादी, खुश रहो। नानी, नानी। अरे देखी, अरे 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 अरे। नानी हम, नानी हम। रे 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 रे। केना कहै छी बौआ? अरे आब कोन हम जुआन जहान छी जे तू एना छरपै छै, एना एना करै छै हमरा? आँय? आ बूढ़ भऽ गेलै, डाँटा टूटि जेतै। अरे नहि कुछ जेतै, हमर नानी अखन देखियौ। जुआन छी से, अखन तो हमर नानी जुआन या। हे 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 गे नानी गे, गे गाल चपचा टूटि गेलो गे। देखियौ देखियौ, आब एकरा हम केना समझाइए? आय रे, सब दिन हम जुआने रहबै? बुझी। आँय, हमरा उमर के देखी ग, मौगी सबके झोझरी लटकि गेलै रे। अखन हमही भरि टोलामे एहन छियै जे कनि मनि हरियल छी। आँय रे, घरमे सेवइयो रखलासँ 2-4 दिन सुख सुखऽ लगै छै। मत की नहि तऽ की छै, की भऽ बाजै करै छै। छै। आइ की? तू जे एना करै छीही से बुझि धकल नहि छौ? नमहर भऽ गेलै हन आ पहिलुका जाग तऽ आब कोन तू बच्चा रहि गेल जे ऊँ, ऊँ, ऊँ करै छी। हँ तऽ हमरा अगन देख दे, मोचो एलै, मोचो एलै। रे हे, तोरा बारे में ना सब शिकायत अबै छौ, तोरा गाँव के लोग हमरा कहै ले। बुझी। समझ गेली? तोर सब हम सियाना पानी जानै छियौ। एने ओने नहि बेसी कर तू, समझ गेलै? गे माय गे, हम की कऽ लेत रहै छै गे? बदमाशी नहि करै छै, ठीके तऽ कहै छौ तऽ नानी के ओना लोक करतै? जो गलती भऽ गेली तब। अच्छा, खेल गो, खेल गो दाय। हाँ माँ। मेहमान। हाँ। देखथिन। ई धिया पुता में ने हिनकरो सबके पूछनाइ भूलि गेली तऽ बढ़िआँ छथिन ने नीके से एलखिन हाँ। ने दुनू प्राणी। हाँ नीक से एलियो मैं आके ले कहलियो कि हाँ। भौजी कहाँ छथुन लड़की देखी ये दाइ घर में छलब कि कनि अखन कतऽ जैतै हम अपने भानस भात केलियै हन सब चीज खेलियै पियलियै हन अच्छा अच्छा ई कहथिन मेहमान हाँ। बियाह में तऽ नहि एलखिन दुनू प्राणी विवाहमे एहि दुआरे नहि एलियै भैंस बियेले दूगो बच्चा देलकै तऽ दुनू गोरा बहिनके मिलके घीचै छलियै तऽ ओहि पीछे के परेशान भेल मे दूगो बच्चा देलखिन तऽ घीचै में रहि गेलखिन हँ तऽ तऽ खिरसा आर लइए के अखन शुद्ध कहाँ भेलै शुद्ध होती तब ने पाँच गो अनतियै दूगो बच्चा भेलै ने अगर जे चलि अतियै तऽ ओ बच्चा केकरो अंगना में गिर जैते रहै ताहि दुआरे नहि एलियै से तऽ ठीके कहै छी तऽ आँइ गे दाइ हाँ गए नानी गए मुझे कहीं के लगी के जल्दी हमला तेल दल के गोल के भाई पाँच के हमरा बहू के धोल लग छै भाई पाँच के बुझी कते बार छै बदमाशी कर लग छियै हराइ नहीं हो मामी के गेल चले बेच कले दू दिन ले हमर नाइत नहि अबै छै बेटी जमाय नहि अबै छै हाँ। रोग ढुकौना तोरा बहू भलो आब तऽ भूलि गेली तू सबके बाप आँय, रे बदल बाप। गेलै गे अखन तक हमरा बहू के जे मेहदी नहि छूटल हाथ के आँय ई केना हाथ लगा देतै हाथ काटि दो शर्मा के हाथ हाथ काटि देबै हाथ काटि देबै हाथ काटि देबै हमरा बहू के हाथ लगा हमरा बहू के हाथ लगा थी आँय कथी ला मार छै भैया तू हो बेला जा के बेटा मुझे अरे बाजार हम गेल चले बेच कले ला कनी मिले ला एनी बात करे या एनी बात कर रही है की घर कहै में ढुकला तऽ कपार फाड़ि देबौ वहाँ की कहै छी कहियो ठुकौना तोरा अखनी हम चता देलियौ रहे ने आँय कथी ले जाइ छी पजियाबै ओकरा तू नहीं जाल चले गया कनी पकड़ के ना के कहलिए कहलिए मामी ये बड़ सुंदर लागै छै एतबे बात कहै छै कि मामा को चा गेलै नहि लोक पकड़ै छै ओना सुन ना ठीक छौ गे दाइ, कतौ जाइया तब की बदमाशी कहीं पर जाकर ना कान काटबे तोरा कहीं पर जा त ई तोरा घर में जाके जरूरत छै मामी बाहर नहीं करे है नानी तब बोला बजाइ ना बजाइ ना तऽ ना मामी के अच्छा चुपचाप बैठ नानी कतौ जाइ छै तू गाँव में हल्ला करे छै अतो आके तू बदमाशी कर अरे मामी लगन अयबे ने कैले हन भोर मन बतियैहे मामी से तू बुझली गे दाइ हाँ। देखी हाला गुला के चक्कर में ने तोरा आर के खाइयो ला पूछे नहीं नहीं भेल चल ने कनी खा पी ली चल अच्छा ठीक छै चल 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 छै चल कनी मामी पहिले मामी के देखा दे ने गया कनी हाँ मामी के हम देखबै बैल मुँह देखिए ने देलक मामा हमरा तोतिया के बहाल कऽ देलक खा पी ले आ भरि मन देखी नहीं पहिले के के बादे में पहिले मामी कनी हमरो देखा दे तनी आओ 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 देखैए बाहर में देखबै ने अन्हार में की जेबै अच्छा ई कहथिन हाँ कनिया के तऽ देखाइए देबै ने एलखिन देखै लए तऽ कनिया के मुँह देखाइ में कथी कथी लेलखिन हन साया छै हाँ। साड़ी छै चूड़ी छै देखिए अरे पहिले देखाई ना पहिले पहिले देखबै देखाई तब ना ने। देखला के बाल चौंचात हमरा बाबूजी मैच थैक लेता जब तक जमाना देखेबो नहीं करता पुतो के रे सामान देखबो तब ने देखेबो आँय? नहीं, की पहिले- तोहर माय आ बाप लेलकौ पहिले देखाई मामी के तकर बाद नहीं हो नहीं दिया वो ना नहीं तो तैक पहिले लेता देखबै तब देबै हाँ तोला तोलवा देता लेबे करिया।